हमरे नाम छियै नरेंद्र मोदी। इंदिरा आवास नै छै। हां बाथरूम बना देबो। हां कोबरा पुला पर जाके बना देबो बाथरूम। एक अरे नो बोल न की बात। तू नुनू जे कहै छी त हमरा त भरि दे गर्मी लागि जाइ छै। जो हेबो तैनो ला लिया। हँसै छी गे। अच्छा एगो बात बता, जुग जमाना खराब छै, तोरा से ककरो बेटी धन से मुँह लगेनाइ गुनाह छियै, बुझली ने? ई बता कि दाय तू हमें बोललिए वो बुढ़िया डरली भी के त तू किया आइली? मुँह भांगि देबो एके बेर में। किया लागै छौ गे? डरली भी किया कहै छी? एहि लए कऽ हमे सब दिन आबै रहियै दुआरि पर तऽ नेंगरिये बुढ़िया के देखै रहियै। मुँह में घा नहि छौ? घा हेतियै तऽ तोरा बोलै ले छियौ। तोहर बुढ़िया के लागतो तोरा? किया बता देबी तऽ हमहूँ जानि जेबै। पहिने बोल ना कौन काम से लिया? कौन काम से लिया? हाँ हमरा आर के लिया सुमितपुर से। हाँ भैया ई कतौका लोग छियै? मरो महिला मठोत पहा दै छै। तब ना तोरा कहलियौ। नुनू ए गे ई बता एहि घर में के सब सदस्य छी? हमें दुइये मैं पूछिए। के सब? हमें हमर एगो दादी छै। भैया ई छै, एकर दादी छै, एकर माय बाप कतऽ गेलै? पूछी ने कतऽ गेलै? कतऽ गेलो गे? चलि गेलै। कतऽ? कभी तब ना बहुते दूर। परसियो तो नहीं गेल दोगी ना? नहीं दुर्गा गेलै। दुर्गा तो बहुत दूर छै। नहीं दुर्गा परसा के बगलिया में दुर्गा। सुनी एगो गप कह, तू कहली एहि घर में हम एगो हम एगो हमर दादी, से ने कहली? अच्छा दाय जाओ तोर दादी जीविते छौ तू जिंदा छी। तोहर my बाप कतऽ गेलौ? चलि गेलै कोबरा बित्ता पर। परसा परसा दाय ऊपर गेलै, ऊपर में तऽ हमे लेंटर कए देलियै गेलौ परसा के। हां कहै छै हेबै तऽ कहेबो नहि। तू कतऽ कोनो बाँस आर के पकड़ली रे गे? कथी? तू भागा भासै रही तऽ पकड़ लेली रहे। हमरा कतऽ भासै रहियै? दाय हां एक ये दाय अरे नुनू तू लेकिन बड़ा आवारा आवारा छी गे। तोरा कोन में दांत काटै छियै? एहि लए के एना बोलै छै गे। तोहर तऽ हम आयल घर देखिया बिगाड़ि देबो गे। हमे बिगाड़े वाला छियै। अरे जहिना घर देखिया अयतै कहबै एकरा बोलै चलै के लुरि नहि छै, एकरा से बियाह नहि करी। एक एक ग्राम लक्ष्मी से चल के मंत्री सिपाही दुआरी एलैया। राजा चंद्रबली के हम मंत्री छियै। नकर स्टॉप डिसिप्लिन में बोल। जाने छी हम मुख्यमंत्री छियै। हम दुर्गा में जाके बना आदमी त नहीं हेतै। ओने घसक है ने। हां तोरा त लागै छौ खरबस लागि जाइ छौ। तोरे खरबस लागि जाइ छौ। एक एक बेर गे तू अपना दादी से हमरा मुलाकात करा दे, बुझली ने? हमरा तऽ कनिटा कहे में शरम लागै छौ। तोहर दादी जे छौ परसौती जे पहले करे रहो करते छौ। हाँ करते छै। तोहो सिखलियै? हमे नहीं सिखलियै अखनी। तू कोन ईस्वी में सिखबी गे? अब जहिया उम्र हेतै सिखे वाला वहिए ने सिखबै। हाँ बुझै छी। अच्छा एक बेर तू दादी से हमरा दर्शन करा दे। ठीके छै, एगो साइड में खड़ा हो। ठीक छै, हम साइडे में छी। हाथ दे दे आगे दे लियो के खा नमस्कार नमस्कार नमस्कार। देखो चाय मिलेगा, चाय। ई जे एते माटि उखाड़ि देली ई तोहर दादा भरतो काल्हि तो भरैले छियै ते 2 ट्रैक्टर लाबि के। अरे सबूरी काका के इंदिरा आवास देलियै, सबूरी काका के, सबूरी काका के इंदिरा आवास देलियै। सबूरी काका के तो ई वएह तोहर भरतो, ई बड़का ऊंचो ने तोरे सबूरी काका के। अरे सिस्टम में बोल आ नहीं तो बुझै छी देते रह जेबो। ए बुढ़िया ई ठोकरा किया चलबै छी गे? ठोकरा तू एना किया करै छी? अगे अरे सबके लछतर खराब छौ गे। की बोलै छी? मातरी है गे बेल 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 मंडल भांग भी गे। आ गो विष्णु बाबू के डरा वाली गे। हां अरे उससे कुछ क्या बोले छी रे? अगर दादी। अरे पोता दादा तो भगवती स्थान में रहे लागलो। दादा तो टिंगार गेलो। ए बचाओ आइयो तो संगे में रहिए गे। गो बकरी my. अरे बोले ले नहीं आबै बकरी my छी। ओह मिस कॉल मार दे छे गा, मुंह भांग देबो। अच्छा दादी। अरे पोता तोरा स्प्रिंग ढीला भए गेलो गे। स्प्रिंग हां ढीला भए गेलै, कनिए टा भेलै बेसी ना गे बुढ़िया my. अरे पोता तू की कहली? दादा दा टिंगड़ गेलो गे। हां तोहर दादा टिंगड़ गेलो दादी। अरे अगे ई चूड़ी केना पिन्ने छी? मौसमा चूड़ी पिन्ने छै गे। बाजर खसोना तू नहीं बुझे छी रे, तोरा दादा के मरे से पहले हम बक्साय लेने रही। ओ दादा रे एगे हमें कहियो कहा देखलिए कोई मरे रहे तो बक्सल के गे। हमें बक्साय लेने रहिए दादी। अरे दादी के दबाल घड़ी कौन दादा दलको रहे गे? ये हमर दियर दलके रहे। बीसो। अरे दादी के एक दादी। हाँ अरे पोता वाह बड़ी जुआल छी गे। फिर बोले दादी। अरे पोता अरे प्रेम भाव से करी ने मोर मेहमान के ना कदर करे छे गा। मोर मेहमान छी तू रे घर देखिया आयलियो यगे। ए काम वाला बात बोल। ओहो हे गे दादी। अरे पोता गे दादी। अरे पोता अने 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 या घुरे अने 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 या अने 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 या ठामे घुर ठामे घुर। एने घुर। अरे दौड़ के ओने दौड़ के ओने दौड़ के ओने करा रहल छे रे। ओ चाल देखै रियो तोर चाल गे। हमर चाल कथि ले देखै छी रे? कहलिए बड़का उ सिखलखो या कि नहीं। ए रे बुढ़बा एगे बुढ़िया माय। हां रे पोता। एगे हमरे नाम मंत्री छियै बुझली। की कहली फेर से बोल, कम सुनाई दे छै। ए हमर नाम मंत्री छियै, मंत्री मुख्यमंत्री मंत्री। हां त एत की करेली जो न कुर्सी ल लड़िए ने कुर्सी ल लड़िए नेता ने छी। कहलिए एलिए सबुरी काका के डेरा वाले लगे एगो वोट ले लेबै। हमे नहीं समझै छी मंत्री केकरा कहै छै रे। गे दादी। हां मंत्री नहीं समझै छी। नहीं हम चौकीदार चौकीदार सिपाही बांस के छिपा ई कहै छी छिपाही। सटकाइए देबो नहीं तो बिस्का की बोलै छी रे? एगे लेर बहक जाइ छै गे। जिबिया नहीं करै छी। 10 दिन में एके दिन जी घसै छी। एगे बुढ़िया माय। अरे ये घर हमर ग्राम लक्ष्मीपुर छै। राजा चंद्रबली के हम मंत्री सिपाही छियै। सिपाही मंत्री सिपाही। हां एना बोलही ने। आगे बुढ़िया माया तोर भाग भविष्य बड़ी सुंदर बनै वाला छौ। भाग भविष्य। अच्छा एगो गप पूछबौ। पूछ ने रे बड़की my. अरे तू जे परसौती यार करबै रही करबै छी कि नहीं? हाँ रे नुनू करते छियै। आओ ठीके बात छियै बुढ़िया my. हाँ आगे बुढ़िया अरे एक राजा साहब के बोला दिए आया। हाँ कि ग्राम लक्ष्मीपुर में आए रानी चंद्रावती महारानी के एक संध्या से 15 दर्द भए रहल छै। आ दर्द से रानी खन ऊपर खन नीचा है छै बुझली ने। हाँ आ वही के लेल तोरा बोललको या। अच्छा बुझली बरसत होय वाला छै की रे? जल्दी चल लगे। हमे नहीं जाने छी गप के भैया। हां एगो गप कहियो। कही नहीं। ओखन से हम दुनू दाइ खेला देखै छियो। की ई एक बुढ़िया के पोती से। हां ई त बुढ़िया लागै छै बढ़िया। ओ ओकरा से बढ़िया। हां एकर पोती से बुढ़िया लागै छै बढ़िया। देखली की गे दादी? अरे पोता घेंच में लटकाय के नहीं घिचिए लेबो। दादा कने के लगे पछलक वाली दादी। दादा टिंगड़ गेलो टिंगड़ गेलो। हां अच्छा बुढ़िया की करबी धिया पुता छियो ने। हां बोलले त की हेतै? अच्छा ठीके छै। एगे बुढ़िया मां विलम्ब नहीं करी बड़ी दूर दराज से एलियै ये। हां रानी बाट ही आबे हेतै कहिया मंत्री सिपाही लौट के एतै। जल्दी से तू अपन सामान ले फटाक से हमर संग लग जो। ठीक छै चले छै गे पोती। हो गे दादी। लागे छै बढ़िया भाग जागतो गे राजा साहब बन जाय छी। दादी गे। हां एकर की नाम छियो? एकर नाम। हां किया दादी? एकर नाम छियै नगीना। हमरे नाम पदीना। मुंह भांग देबो खाय वाला ई बर्तन छौ ने बर्तन भांग देबो। तोरी दुकान कत लगबे गे? गे पोती। भाई ए गे पोती। आ गे दादी। एक जल्दी जल्दी जो एगो कोना में रखल है तो परसौती वाला सामान ओकरा लेके जल्दी आ हमरा लन तू। आ बुढ़िया के तेरी में लगल है जोग आगे बागर में बुढ़िया के आगे जो कैया जुए हे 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 एक राख देखल दे सामान लली सब छोटका रे। हां भैया ई की छियै रे? कोन चीज छियै देखल दा ने ओकरा चेक करी त की सब छौ। भैया आय ई कोन चीज छियै? मक्का दाना वाला हो पूछी ना वो बुढ़िया कैसे की है छे? ए गे बुढ़िया। हां रे पोता ई कोन चीज छियै गे? ई हां रे पोता ई दै छियै अना के दै छियै पकड़ के घीच लै छियै। दादी गे आ ई मगर लट्ठा लागल छौ। ई कोन चीज छियै गे दादी? ई चेलहछु करे वाला रे। कथी लागल है? कथी लागल छै? ई में जानै छियौ गम कहै छौ कथी लागल छै? भैया ई कोन चीज छियै बोल दे वाला काली माई के। पूछी ना ओकरा की छियै की करै छै से गे बुढ़िया। हां ई से कोन चीज करै छी पोती के बोल दे छी तोरे देबो यार। ई चेलहछु करे वाला रे नुनू। ए उ मुंगरी उठा ए तू खेसारी डंगबे वाला की है छे दादी ऐसे ऐसे? हां ऐसे जे छै ने आप नै देखै छी चिकना कहाँ चिकना चिकना तैयारी नहीं भेलै है। खेसारी डंगबे वाला छियै रे नुनू। भैया कपार पर देले एक चोट चोट यहूदा हमरे रे नुनू। अब नहीं बुझे छी कल के बुरारी भेस आ पाकल केस। हां गे दादी आ जनय जाइ छै नुनू तनय लागै छै। अरे जुआल छी ई आब जे छै ने शौक पोक लागै नहीं छै। अच्छा जेकर भी परसौत करबे जाइ छियै ने त ऐसा जाइत दै छियै घुनाठी लागि गेलो यौ। ए रे हमरा कथी ले घुनाठी लागतै तोरे देह में? हां जादा में घुनाठी लागै छै। ए गे बुढ़िया हां आज नया जमाना में हम आइए देखलिए ये कोदार दबिया परसौती करायल जाइ छै। तू नहीं बुझै छी ना ई 2025 चढ़लो। हां ऐसे चलले ओते ई गेलै ये। हां ठीक छै बुढ़िया माय चल एली ने। हां चले उठा गे पोती उठा चल जल्दी चल तो उठा उठा चल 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 उठा ले कपड़ बले आ याब लागे छो जे जाइ छी। अरे छठ भैया अरे कहै छियौ ओ बाबू की भेलो दादी गे? अरे अरे सुन अतः छठ करे ले लिया छठ करे ले नहीं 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 दादी नहीं। तो फिर हमें कहलिए कि तोहर पोती दौड़ा उठल कौन बार कुमार रहो हमें कहलिए कतौ जाय छै रुना माय से कुछ मांगि लेते पुल प्रताप में दुल्हा यार भए जेतै। यहाँ सब सोचैत रह बाबू। ओ बाबू यार के छठ करे लेली कि भगत करे लेली त भगत कर भागलो भागलो आप पेट गिला भागलो चल जल्दी गे बुढ़िया। अरे आज जितना हमरा मार लिया आज ने हम तोरा सुरक लेलियो तो फिर हमरे नाम मंत्री नहीं छिए। अखनी नहीं अपना सीमा पर कुतला रहनु भगवान के छे भूकै छे। चलो भैया रास्ते में आइए दहते। हां बुझली ना हरेक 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 चले आइए आप हैं परमात्मा के दरबार में।